नमस्कार, स्वागत है अपने सबके ज्ञान गंगा शिक्षण संस्थान के यूट्यूब चैनल पर संगे फेसबुक पेज पर सो हो। आओ हम सब आए क्लास टेंथ जे बच्चा 2025 के लेल बोर्ड परीक्षा में सम्मिलित हेतै, एहि बच्चा सबके टेंथ एना स्टार्ट भऽ गेल छै तऽ टेंथे कहि देलियै हमसब। और एहि बच्चाके क्यूज कम्पटिशन छै जाहिमे सोशल साइंस और साइंस दूटा विषयसँ क्वेश्चन रखल गेल छै। एहि क्वेश्चनमे क्वार्टर फाइनल, सेमी फाइनल भऽ चुकलै, एकर वीडियो हमसब नहि रिकॉर्ड केलहुँ। आइ फाइनलमे 15 टा बच्चा पहुँचल छै। आइ फाइनल मुकाबला 15 टा बच्चाके देखबै अपने सब। राजेश सर सेमी फाइनल और क्वालिफाई, सेमी फाइनल और क्वार्टर फाइनल ई दुनू अपने सब देखलियै, तऽ एहिमे केना की लगलै, बच्चाके तैयारी केना छै, एहिमे बच्चा की करतै? बच्चाके तैयारी तऽ सर एकदम भऽ गेल छै और बच्चा सबसे इएह आह्वान करबनि कि जे तैयारी भऽ गेल छै ने हिनका सबके, एहि तैयारीके बरकरार राखै। ई जे अगिला एक साल ई जे रहथिन, अगिला फरवरी तक, ई फरवरी फरवरी तऽ चलि रहल छै, अगिला फरवरी तक ई 12 महीना जे तक गुजारथिन तऽ ई तैयारीके इएह तरीका ई सब अपनेने रहथिन अगिला 12 महीना बड फायदा मिलतै। देखियौ, क्यूज कम्पटिशन हमसब 4टा होइ छै भरि सालमे, 4टामे से दोसर क्यूज छलैए। एकटा भेल छलै शायद नवम्बरमे, अक्टूबर नवम्बरमे एकटा भेल छलै, और ई दोसर क्यूज छै जे अहाँके अपने सब देख रहल छियै। एहि क्यूजमे हमसब 2 बेर अनुभव केलियै सर, जेकि हमसब चाहै छियै top 10, first prize, second prize, third prize, fourth prize. ई तऽ पूर्व के भांति जेना प्रत्येक वर्ष करै छी अपना। हाँ, टॉप 10 लिए, लेकिन मुश्किल ही भऽ जाइ छै टॉप 10 चुनैमे, बड़ मुश्किल भऽ जाइ छै, किया तऽ 10 टा बच्चा टॉप 1 रहि जाइ छै आ तऽ लऽ दऽ के सब बच्चाके प्राइज दिअ पड़तै। जेना कि लगलै पिछला पिछला क्यूज में जेना हमरा याद आबि रहल अछि, संयुक्त रूप से 13 टा के प्रथमे पुरस्कार देने रही। 13 टा के? 13 टा। मतलब कम करि के रहि गेलियै, लेकिन कते राउंड चललै लेकिन 13 टा से कम नहि। लगभग लगभग 4 दिन तक चलल रहै, नहि बेटा? 4 दिन तक चलल रहै। तऽ एहि बेर जे छै अहाँके फेर एहि बेर 15 टा बच्चा पहुँचल छै। आब देखै छियै जे टॉप 1 दिअ पड़तै एहू बेर, 10 टा बच्चाके प्राइज दैके, पुरस्कार दैके छै, ताहिमे हमरा लक्षण बुझाइए जे कि एहिमे 10 टाके हमरा फर्स्टे प्राइज नहि दिअ पड़ै। आब देखै छियै आब की होइ छै। सर अहाँ 10 टा किया कहै छी, हम तऽ आशा रखै छी 15 टामे 15 टाके दी। तऽ आउ सबसँ पहिने हम राजेश सरके कहबै जे प्रथम प्रतिभागी जे छै ओकरा फर्स्ट बेर फर्स्ट राउंडमे, एहि राउंडके चालूमे प्रारम्भमे ककरा बजौथिन राजेश सर? सर हमरा विचार से अनय कुमार के बजा लेल जाय। अनय कुमार, अनय कुमार, जोरदार थपड़ी। Anay Kumar semi final, quarter final दुनू फाइनल पास केलक और अखन जे छै से 2 राउंड चललै फाइनल के और फाइनल राउंड अखन चलि रहल चलतै। 2 राउंड में 50 अंक हासिल केलक यऽ, बैठ जाउ। और अंतिम राउंड में कते ई कवर करैया अनय कुमार से पहिल क्वेश्चन पूछथिन राजेश सर। 5 टा सबसे क्वेश्चन। बड़का बात छै सर, 50 मार्क यानी कि 100%। 100%। 100%। 25-25 मार्क के राउंड छलैया, जाहिमे 50 मार्क दुनू राउंड में फर्क, मतलब पूरे 100% नंबर उठौलैया। अनय जी 5 टा क्वेश्चन अपने चुनि के एहिठमा रखियौ सर। अपने सबके जनतब कराबी कि हमसब क्वेश्चन के छोट छोट पुर्जा बना के रखने छियै और पुर्जा में सब विद्यार्थी खुद डिसाइड करै छै हमरा कोन पुर्जा उठेबाक अछि आ एकरा भाग में जे क्वेश्चन एहि पुर्जा में अबै ताहि हिसाब से क्यूज कम्पटिशन चलि रहल छै। राजेश सर पहिल क्वेश्चन उठायब अपने। आ निश्चित रूप से जेना क्वार्टर फाइनल और सेमीफाइनल बीत गेल, आ जे नियम ओहि अपनेने छलियै कि अगर ऑप्शन देबै तऽ 1 नंबर कम भऽ जेतै या फिर गलत उत्तर देबै तऽ जे क्वेश्चन के आंसर गलत देबै ओ क्वेश्चन तऽ रिजेक्ट भइए जेतै, ऊपर से 1 मार्क ऋणात्मक सेहो भऽ जेतै, निगेटिव मार्किंग सेहो छै, बुझल अछि ने? सेम रूल के तहत एहि चूज प्रतियोगिता के आगा बढ़ाबैत प्रथम प्रश्न अनय कुमार से करऽ जा रहल छै। लोहा से जिंक को लेपित करने की क्रिया को क्या कहते हैं? गैल्वनीकरण। गैल्वनीकरण। बहुत सुंदर जवाब अनय कुमार जी। लोहा से की छलै क्वेश्चन सर? लोहा से लोहा से जिंक को लेपित करने की क्रिया को क्या कहते हैं? अच्छा, लोहा को जिंक से लेपित करने की क्रिया क्या कहते हैं? और अनय कुमार के जवाब गैल्वेनीकरण। बहुत सुंदर। दोसर क्वेश्चन अनय जी, काल्पनिक प्रतिबिंब होता है, काल्पनिक प्रतिबिंब कैसा होता है? सीधा। सीधा होता है। बहुत सुंदर। और एहिठमा अनय जी 5 5 10 अंक हासिल केलक, 2टा क्वेश्चन पर एकदम छक्का लगौलथि। और तेसर क्वेश्चन राजेश सर। फेर छक्का लगबै के लेल तैयार छै। 1830 की क्रांति के बाद फ्रांस में किस प्रकार का शासन स्थापित हुआ? संवैधानिक राजतंत्र। संवैधानिक राजतंत्र। एकदम सही जवाब। बहुत सुंदर। और चौथा क्वेश्चन अनय, बूझा हुआ चूना का रासायनिक सूत्र क्या होता है? बूझा हुआ चूना है CaOH का होल टू। बहुत सुंदर। और चार क्वेश्चन एकदम छक्का लग गए। पांचवा क्वेश्चन राजेश सर। सांप्रदायिक राजनीति किस किस पर आधारित होती है? एक धर्म दूसरे धर्म से श्रेष्ठ है। एक धर्म दूसरे धर्म से श्रेष्ठ है। बिल्कुल सही जवाब। बहुत सुंदर। और अनय कुमार 5टा क्वेश्चन के 5 के 5, पांचों क्वेश्चन में 5 5 पॉइंट, 25 पॉइंट हासिल केलक। एक बार जोरदार थपड़ी हेबाक चाही। ठीक छै। आब एहि प्रतियोगिता के आगा बढ़ाबै हम दोसर प्रतिभागी के बजबै के कोशिश करब। दोसर प्रतिभागी के रूप में हम आदर्श झा के बजबै के कोशिश करब। आदर्श झा। आदर्श जी बैठू। की छै ने ठीक? धड़कन ज्यादा तेज नहीं ने छै? तैयारी छै? अच्छा। भोजन आदर्श जी, उजन भोजन उजन भऽ गेलै ने? आदर्श जी सेहो सर दूटा राउंड जे फाइनल के पहिले चललै है, ओहिमे 25 25 50 अंक लाबि कऽ तैयार छै। और 50 अंक तेसर राउंड छै। तेसर राउंड के मार्किंग में जुटते आदर्श तो एकदम सावधान के खेले के छै और सही से सुने के छै क्वेश्चन। 5टा क्वेश्चन में से चूज करू। ध्यान से क्वेश्चन पूरा सुनबै, एहिके बाद जवाब देबै। एना आदर्श सर अपना कोचिंग पर बहुत दूर से अबै छथि। सुगौना के बच्चा छथि, जते दूर से चलि के अपना कोचिंग ज्ञान गंगा शिक्षण संस्थान। लगभग लगभग हम अंदाज लगबै छी सुगौना एतऽ से बड्ड कम हेतै तऽ 8 से 9 किलोमीटर हेतै। लगभग 10 किलोमीटर। 10 किलोमीटर। 10 किलोमीटर। 10 किलोमीटर है ना? तऽ ई बड्ड नीक बात अछि कि एते दूर से अपन संस्थान में बच्चा पहुँचल अछि। आबि रहल छै। बहुत बहुत धन्यवाद। और प्रतिभा खोज परीक्षा के तहत आयल छै सर, है ना? तऽ और आदर्श सबसे बड़का बात छै कि प्रतिभा खोज परीक्षा के तहत आयल छै। प्रतिभा खोज परीक्षा में शायद 100% स्कॉलरशिप, 100% स्कॉलरशिप पूरा 1 साल तक, पूरा 1 साल तक फ्री में पढ़ता। बहुत बड़का खुशी के बात छै। हिनका से सबसे पहिल क्वेश्चन पूछब, कृमि रूप परिशेषिका किसका हिस्सा है? एकदम सही जवाब। आदर्श दोसर क्वेश्चन अहाँ से, मधुमक्खी का डंक एक अम्ल छोड़ता है जिसके कारण दर्द और जलन अनुभव होता है, ये कौन सा अम्ल होता है? मेथेनॉइक अम्ल। एकदम हेलीकॉप्टर शॉट, हवाई मार्ग से दोसरो क्वेश्चन के जवाब दिलाए आदर्श। और तेसर क्वेश्चन राजेश सर। आदर्श बाबू के लिए तेसर क्वेश्चन, प्रकाशिक माध्यम कितने प्रकार के होते हैं? 3 प्रकार। वेरी गुड, बहुत नीक जवाब। बहुत सुंदर आदर्श जी, तेसरो क्वेश्चन के जवाब बढ़िया से देलखिन। चौथा क्वेश्चन आदर्श, बिहार में पंचायती राज संस्थाओं में महिलाओं के लिए कितनी सीट आरक्षित है? 50%। 50। के पंचायती राज चुनाव होइ छै ताहिमे देखैत हेबै जे महिला सीट 100 आवंटित होइ छै, है ना? महिला के सीट महिला मुखिया में 100 खड़ा होइ छै। 50% सीट आवंटित छथि महिला के लेल पंचायती राज विभाग में। बहुत सुंदर जवाब आदर्श। और पांचवा क्वेश्चन राजेश सर। पांचवा और अंतिम क्वेश्चन आदर्श बाबू के लिए, कृषि का विकास करना किस पंचवर्षीय योजना का लक्ष्य? प्रथम। Very good. बहुत सुंदर। जोरदार खुशी हो गया आपके लिए। 25 के 25 पॉइंट हासिल कलक और एहि राउंड के पार कलक। बहुत सुंदर। बहुत सुंदर। और तेसर प्रतिभागी जे हमर अछि राजेश सर। तेसर प्रतिभागी के लेल साक्षी यादव के हम बजबा चाहब। बहुत सुंदर। साक्षी यादव क्लास 10th के छात्रा और ई बसवानी से चलि कऽ अपना संस्थान में अबै अछि और बहुत सुंदर। एहिसँ पहिलैयो प्राइज सर 2टा 3टा क्यूज में जीत चुकल अछि। पिछला क्यूज में शायद साक्षियो जी छलथि। एहिसँ पहिले सर जते क्यूज भेलैया ताहिमे ई अपन स्थान बनौने छै अखन तक और ओहोमे फाइनल तक पहुँचलैया। अखन तक में सर कते पॉइंट छै देखियौ 2टा राउंड में? साक्षी यादव के पॉइंट सर हिनको 25 और प्लस 25, 50। टोटल 50 अंक के साथ हाँ। लीड कर रहल छै। सेमी फाइनल क्वार्टर फाइनल पास करैत फाइनल के 2टा राउंड में 50 नंबर लोने छै। बहुत सुंदर अंतिम राउंड छै। बहुत नीक बात। आ सबसे बड़का बात छै कि बसमानियो जैसे नहीं 10 किलोमीटर तो कम से कम 5 किलोमीटर तो छै है। आ 5 किलोमीटर से एते दूर से प्रतिदिन एकटा बचिया एते दूर आबि कऽ अपन शिक्षा ग्रहण करै छै, बहुत बड़का बात छै। बहुत बड़का बात छै, काबिले तारीफ। हम कहबनि जे कि अगर नीक शिक्षा जे छै सर, बुझिए नीक शिक्षाके लेल कनि दूर सभक हम गार्जियनसँ अपील करबनि जे अपना बच्चाके भविष्य चाहै छी आ चाहै छी जे बढ़िआँसँ विकास होय, तऽ दूर नजदीक कनि दूर तऽ छेबे छै, बहुत सारा बच्चा सुगौना चपाहीके बच्चा सब दूरके कारण नहि अबै छथि। हुनका गार्जियन कहबै जे कि अगर बच्चाके भविष्य चाहै छी किया तऽ अपना संस्थानमे सर जते मेहनत टीचर सब करै छथि, जे जे मतलब एतऽ सुविधा छै, ई मूलभूत सुविधा सब कोचिंगमे उपलब्ध नहि छै, है ना? और जे ई सुविधा छै ताहि सुविधाके इम्पोर्टेंस समझि के जे सुगौना से बच्चा आबै छै, ओ एकटा बच्चा नहि छथि, कएटा बच्चा छथि लगभग। और ई बहुते बड़का बात की की सुविधा छै तऽ एते तऽ हम डिस्कस एहि छोट क्यूजमे एहि वीडियोमे करबै तऽ लम्बा भऽ जेतै। तऽ एहि सब अपने सबके जे बच्चा तऽ पढ़ै छै 10वीं क्लासके 9वीं क्लासके बच्चा, ओकरा सबसँ अपने सब जानकारी लऽ सकै छी और अपना बच्चाके लेल भविष्यके लेल जरूर सोची। आउ साक्षी यादवसँ पहिल क्वेश्चन राजेश सर, 5टा क्वेश्चन बेटा चुनू, ध्यान रखबै, 6टा चुनबै तऽ हम एकटा रिजेक्ट कऽ देबै, एकटा प्लस एकटा 2टा रिजेक्ट कऽ देबै, रूल छै ना? साक्षी के लेल पहिल क्वेश्चन राजेश सर। साक्षी जी तैयार छी? कोनो डर दिक्कत किछु नहि, भाई मुक्त भऽ के जवाब दियौ। साक्षी यादव के लेल पहिल क्वेश्चन, किसी लेंस में बाहर और उभरे दो गोलीय पृष्ठ हो तो इसे कहते हैं? किसी लेंस में बाहर की ओर उभरे दो गोलीय पृष्ठ हो तो इसे क्या कहते हैं? अरे कौन सा लेंस है? हाँ बेटा। उत्तल लेंस, वेरी गुड, बहुत बढ़िया जवाब। दोसर क्वेश्चन साक्षी सर, निम्न से कौन सा प्राथमिक क्षेत्र से संबंधित है? प्राथमिक क्षेत्र से संबंधित कोई भी चीज। कृषि क्षेत्र। कृषि क्षेत्र, बहुत सुंदर, सही जवाब। तेसर क्वेश्चन साक्षी बाबू के लिए, निम्नलिखित में से पीएच का कौन सा मान क्षारक विलयन का माप 13 मान देता है? 13, बिल्कुल ठीक जवाब। क्वेश्चन पूरा हो से पहले जवाब। और हैट्रिक लगौलक साक्षी। और चौथा क्वेश्चन साक्षी सर, निम्न से कौन विलयन का उपयोग दीवारों की सफेदी के लिए किया जाता है? CaOH2। बहुत सुंदर। अखन तक 4 के 4 जवाब बढ़िया, बुलेट के एकदम रफ्तार से दौड़ रहल छै। और साक्षी यादव के लिए अंतिम क्वेश्चन, दर्पण का सूत्र बेटा? 1/f बराबर 1/v plus 1/u। Very good, 1/f बराबर 1/v plus 1/u। Very good, बहुत ठीक जवाब। साक्षी अपना राउंड के कंप्लीट कलक और अहू राउंड में इहो 25 में 25 अंक हासिल कलक। आओ एहि राउंड के आगू बढ़ाबी और सब विद्यार्थी से यह अपील जे कनि धैर्य राखि कऽ स्थिर से क्वेश्चन सुनी, पेशेंसफुली, हाँ क्वेश्चन सुनी तब जवाब दी। यह राउंड अंतिम, यह राउंड भारी, ई राउंड जे छै अंतिम छै और यह राउंड भारी छै, ताहि दुआरे एहिमे फैसला कोनो भारी नहीं छै, भारी छै कोनो भारी नहीं छै, बस जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं, तोड़बाको हमरे छै आ छोड़बाको हमरे छै। अगला प्रतिभागी सर, ई सोच के साथ एहि प्रतियोगिता के आगा बढ़ाबै हम अगला प्रतिभागी के बजबऽ चाहब आदित्य चौधरी। आदित्य चौधरी हिनका लेल ताली से स्वागत करियौ। आदित्य चौधरी सेहो सर दुनू राउंड में 50 राउंड लेने अछि। हाँ सर, दुनू राउंड में 25 प्लस 25 50 अंक के साथ इहो लीड कर रहल छै। आदित्य 5टा क्वेश्चन में से चुनब अहाँ, देखियौ अहाँके भाग में कोन क्वेश्चन अबैया। ध्यान रखब, अपन भाग के आजमाइश करब। हाँ 6टा चुनबै रिजेक्ट भऽ जेतै। आदित्य जी पहिल क्वेश्चन अहाँ सब, अभिक्रिया CaO plus H2O बराबर Ca whole OH2 किस प्रकार की अभिक्रिया है? फिर से अभिक्रिया CaO plus H2O बराबर Ca whole OH2। संयोजन, एकदम संयोजन अभिक्रिया छै। आदित्य चौधरी जी एहि क्वेश्चन के एकदम पूरा बुलेट शॉट। आदित्य चौधरी के लेल दोसर क्वेश्चन, प्रकाश संश्लेषण की दर निम्न में से किन कारकों पर निर्भर करती है? प्रकाश के गुण और प्रकाश की मात्रा। वेरी गुड, प्रकाश के गुण और प्रकाश की मात्रा पर, बहुत नीक जवाब। तेसर क्वेश्चन आदित्य गौर से सुनब, दूटा पर छक्का लगा चुकल छी। तेसर, किस पीएच मान वाले विलयन सबसे अधिक क्षारीय होता है? अगर पीएच मान कौन सा रखे कि सबसे ज्यादा क्षारीय हो जाएगा? पी एच 11। 11। देखियौ, एहि क्वेश्चनमे की छै तऽ ऑप्शन बेस क्वेश्चन छै। 13 वाला रहतै तऽ ओहोसँ बेसी क्षारीय हेतै, 14 वाला ओहोसँ बेसी क्षारीय हेतै, लेकिन एहि ऑप्शनमे सबसँ ज्यादा 11 छै एहि क्वेश्चनमे, ताहि दुआरे एकदम सही जवाब 11। बहुत सुन्दर। आब एहि प्रतियोगिता के आगा बढ़बै जिनका से चारम क्वेश्चन पूछै छी, निम्नांकित में से प्राकृतिक सूचक कौन सा है? हल्दी। प्राकृतिक सूचक हल्दी। इहो क्वेश्चन ऑप्शन बेस्ड छलनि, लेकिन ऑप्शन दै से पहले जवाब दऽ देलखिन, बड़ नीक बात। बहुत सुन्दर। अंतिम क्वेश्चन आदित्य, यह क्वेश्चन अहाँके निर्धारित करत, ताहि दुआरे सही से खेलैके छै। अम्लीय वर्षा में जल का पीएच मान कितना होता है? अम्लीय वर्षा में जल का पीएच मान कितना होता है? 5.6 से कम। 5.6 से कम। आदित्य चौधरी अपन राउंड के कंप्लीट केलक और अहू राउंड में 25 अंक हासिल केलक। जोरदार थपड़ी आदित्य चौधरी के। अखन तक सर सब 100% मार्क के साथ लीड कर रहल सर। 5टा बच्चा के भेलैए। 5 मिनट 4टा। 4टा। चलू 5 नंबर में प्रतियोगिता के आगू बढ़बी आ 5 प्रतियोगिता के प्रतिभागी के रूप में एमडी जायद साहब रहे। बता दीजिए ओहो बच्चा जे छै प्रतिभा खोज परीक्षा के थ्रू एहि ज्ञान गंगा शिक्षण संस्थान में दाखिला लेलक और ई हमरा से बेसी दिन से नहि, लगभग 2 महीना से जुड़ल अछि और बढ़िया बेहतर प्रदर्शन छै। प्रतिभा खोज परीक्षा के तो सर आयोजनो लगभग 2 महीना पहले 2 महीना भेलैए। हम एहिमे अपने श्रेय नहि दै छियै जे बच्चा बड़ सुन्दर छै, बच्चा एहिसँ पहिले जतऽ पढ़ै छलै ओहो टीचर एकरा बेहतर ढङ्गसँ तैयारी करबौने छथि, है ना। आसपास के कुछ शिक्षक के सेहो योगदान छै एहि क्षेत्रमे, जे बच्चा के बेस जकर मजबूत रहै छै तकरे हम रिजल्ट बढ़िआँ दऽ सकै छियै, है ना। कमजोर बच्चा के बढ़िआँ डिवीजन देल जा सकैए, टॉपर बनौले जा सकैए। जायद जतऽ एहिसँ पहिले पढ़ै छलै ओहो टीचरके बहुत बहुत धन्यवाद जे जायदके योग्य बनौला और एहि संस्थान से जुड़ला से जायदके बहुत फायदा छै और सुन्दर रिजल्ट के कामना। ई फायदा अखन नहि, ई फायदा तऽ 12 महीना बाद। अखन विशेष कऽ के क्यूज में की फायदा छै जायद के, एहि क्वेश्चन पूछला पता चलतै सर। हाँ हाँ हाँ। प्रथम क्वेश्चन जायद से, राजेश से। तऽ जायद बाबू अहाँ तैयार छियै? कोनो डर कोनो भाय, पूरा भाय मुक्त भऽ कऽ क्वेश्चन के आंसर दै के लेल तैयार? पूछिए, कोनो दिक्कत नहीं ना? ठीक। जायद बाबू से पहिल क्वेश्चन पूछे के कोशिश करै छी। एक उत्तल लेंस की फोकस दूरी 20 सेंटीमीटर है तो इसकी क्षमता क्या होगी? क्षमता +5। वेरी गुड, बहुत खूब जायद नीक जवाब। जखने देखलकै जे कि एकदम बॉल जे छै से सब लॉलीपॉप छै, गुगली बॉल एलै, गुगली बॉल एलै, उठा के मारलक, है ना, और बाउंड्री रेखा से एकदम पूरा हवाई मार्ग से ऊपर। दोसर क्वेश्चन जायद बाबू, नाइट्रोजन ऑक्साइड के धुएं का रंग कैसा होता है? सर जकरा प्रैक्टिस बढ़िया रहै छै ने तो केहनो बॉल दियौ एकरा लेल जे छै सब फुल टॉस। स्पिनर स्पिन करियो कि फास्ट करियो? फास्ट करियो, मारथिन छक्के, छक्के मार, गुड, है ना। तेसर क्वेश्चन राजेश सर जयद बाबू। तेसर क्वेश्चन जयद बाबू के, भारत एक राष्ट्र है, कैसा राष्ट्र है बाबू? वेरी गुड, बहुत सुंदर। चौथा क्वेश्चन जाए, 3टा क्वेश्चन पे एकदम हवाई मार्ग से छक्का लगभग। चौथा क्वेश्चन के इंतजार करे जाए। चौथा क्वेश्चन जयद बाबू, भोजन का पचना किस प्रकार की अभिक्रिया है? बहुत सुंदर। और जायद बाबू लगातार 4टा छक्का लगा देने छथिन। अब एही सिलसिला के आगा बढ़बै जायद बाबू के लेल अंतिम क्वेश्चन, 5 नंबर क्वेश्चन, भारत में सेवा क्षेत्र को सामान्यतः कितने भागों में बांटा जा सकता है? 2 वर्गों में। 2 वर्गों में बांटा जा सकता है। वेरी गुड, बहुत नीक जवाब। चलू जायद अपन सेशन के कंप्लीट केलक और 25 के 25 अंक हासिल केलक। और हम जनतब करबी जे एहि क्यूज कमीशन के मतलब हमरा सबके ई छै जे कि बच्चाके एकटा मोटिवेशन भेटै, बच्चा जे छै से पढ़ैके प्रति जागरूक है, बच्चाके गार्जियनके नहि एकरा चाकि दिअ पड़ै जे बौआ अहाँ पढ़ू, बच्चा एकटा एहन माइंड क्रिएट बच्चाके होइ जे पढ़ऽके लेल खुद है ना तैयार भऽ जाय, ओकरा पढ़ऽके लेल कहऽ नहि पड़ै सर, है ना। सर एकटा गार्जियन 3-4 दिन पहिले आयल रहै, ओ तऽ कहै छलथि ने कि सर कोन टॉनिक पिया देलियनि हिनका सबके से एकदम पढ़ै ला नहि आब खेलै ला कहऽ पड़ै छै। कहू सर, अगिलो बेर जे छै से हमसब 2-3टा गार्जियन से हमरा संपर्क भेल, कतेक गार्जियन के शिकायत रहै छै जे कि सर लड़का पढ़ता नहीं है, भर दिन खेलता है घूमता है, कुछ कहते नहीं है, उसको डांटिए। ये बहुत सारा गार्जियन डांटिए पीटिए जो होता है सो कीजिए, लेकिन बहुत सारा सर गार्जियन के, बहुत सारा गार्जियन के हमरा ई आब कंप्लेन आबैत लगी एग्जाम टाइम में, खास करके 10वीं के बच्चा के सर पढ़ैत पढ़ैत दिमागे खराब भऽ जेतै ओकर, आँखिए पढ़तै किया? पढ़ि के की है ना। एकरा कहियो कनी काल सुतैयो के लेल, एकरा कहियो कनी काल जाइ छै घुमैयो फिरैके लेल, कनी टहलैयो के लेल, कनी खेलैयो कूदैके लेल, भरि दिन किताबेमे चिपकल रहै छै, है ना। ताहि दुआरे बेसी पढ़लैयो से दिमाग खराब भऽ सकैया, एकरा जे छै से कहीं तऽ घसकि कहीं ई सकैया। बात सत्य छै, तऽ हरदम 24 घंटा पढ़िते नहि रहबै अहाँ सब, कखनो कखनो उठि कऽ टहलियो लेबै। नहीं एकदम सत्य छै, है ना। जिंदगी में सब काम जरूरी छै, लेकिन पढ़ाई के लेल जे ई पागलपन छै, अगर जिंदगी में आगू बढ़बाक ई पागलपन जरूरी छै, एकदम हेबक चाही पागलपन, है ना, एकदम ई हेबक चाही पागलपन। अपने सब पढ़ाई के प्रति जे ई उम्र जे छै, छै ई फेज जे छै समझ के भविष्य निर्माण करे के फेज छै, तें एहिमे नहि भटकी। और एहि क्यूज प्रतियोगिता के साथ सर, एहि क्यूज प्रतियोगिता में एकटा और नीक पॉइंट देखे के मिल रहल है जे दर्शकगण देखती। और एहि दर्शकगण में केओ छात्र हेथिन, विद्यार्थी हेथिन, तो इहो एहि क्वेश्चन के सुनि कऽ अपना आपके ज्ञान के बढ़ा सकै छथि। दोसर बात, जे केओ प्रतियोगी परीक्षा के, प्रतियोगिता परीक्षा के यानी कि कंपटीशन के तैयारी करैत हेथिन, हुनको बड फायदा हेतै। बहुत सुन्दर। किया तऽ मानि लिअ 15 टा प्रतिभागी छै तऽ बड कम, तऽ 15 से तऽ 5-5 टा क्वेश्चन पूछबै। एकदम। 15 टा प्रतिभागी से 5-5 टा क्वेश्चन यानी कि 75 टा क्वेश्चन अगर जे एंजॉयमेंटो के साथ, इंटरेस्टो के साथ एहि वीडियो के देखती ही, हुनका बड कम तऽ 75 टा क्वेश्चन भऽ जेतै। बहुत सुन्दर। 75 टा क्वेश्चन कंप्लीट हेतै, नहि हेतै? तऽ एहिके लेल जे दर्शकगण छी ओहो कोशिश करियौ कि एहि वीडियो के ओहि विद्यार्थी तक पहुंचा दियौ जिनका एहि वीडियो देख कऽ किछु ने किछु फायदा मिल सकै, मोटिवेशन भेटै, पढ़ै लिखै और एहि क्यूज, एहन एहन क्यूज में पार्टिसिपेट। चालक से हुनको से गुजारिश करब कि अहाँ अपनो संस्थान में एहि तरीका के एकदम शिक्षण अधिगम के लागू करू, लागू करू। लागू करू। एहिसँ बच्चा के सर्वांगीण विकास होइ छै। बहुत सुन्दर। चलू आब सर अगला प्रतिभागी सर। एहि प्रतियोगिता के आगाँ बढ़बैत हम 5टा कैंडिडेट भऽ गेल छै। छठम कैंडिडेट, छठम प्रतिभागी राजनंदिनी एम ठाकुर के लेल, राजनंदिनी एम ठाकुर के लेल जोरदार ताली। स्वागत करियौ ने अहाँ सब हिनकर। और बेटा अहाँ एहिमे से 5टा क्वेश्चन चुनी। राजनंदिनी सर एहि संस्था के सबसे पुरान छात्रा अछि, लगभग 4-5 साल से सब जुड़ल अछि। सबसे पुरान, सबसे पुरान कहल जाय 2019 से सर जुड़ल अछि। अल्लाह। और एहिसँ पहिले राजनंदिनी एम ठाकुर के जे पैघ बहिन छलखिन राजलक्ष्मी एम ठाकुर, ओ खेरा स्कूल के टॉपर भेल छलैया। तऽ एकरा पर जिम्मेवारी सर बड छै। बहुत नीक बात कि ओहि ओ जे दीदी जे केलखिन, दीदी जे उपलब्धि हासिल केलखिन एहि संस्थान के साथ जुड़ि कऽ, जुड़ि कऽ। एहि के कम से कम बरकरार राखी, बरकरार राखी। कम से कम बरकरार किया राखी, हुनकर रिकॉर्ड के तोड़िए, रिकॉर्ड के तोड़िए, रिकॉर्ड के तोड़िए। एहि के लेल सर हम तऽ छै कि प्रत्येक साल जे छै से मैट्रिक रिजल्ट के बाद एकटा सम्मान समारोह रखै छियै। एहि समारोह में सर ऐलान रहै छै, अहू बेर ऐलान छै, बिहार बोर्ड में 1 2 3 रैंक पाबै वाला विद्यार्थी के 51,000 के पुरस्कार छै सर। कैश पुरस्कार सर? कैश पुरस्कार 51,000 के। और कोचिंग टॉपर अगर बिहार बोर्ड में नहीं एलै, कोचिंग टॉपर भेलै, अपना कोचिंग संस्थान से टॉपर भेलै, एकरा लेल 5,000 के पुरस्कार हर साल देल जाइ छै। जे कोचिंग से सर्वश्रेष्ठ नंबर लौथिन, हाँ, प्राप्तांक अंतिम। हाँ। तऽ अहाँ सबके लेल ई एकटा और चैलेंज अछि। एक तऽ एहिमे लगभग कुछ स्टूडेंट छी जे कि 100% स्कॉलरशिप के साथ छी, आ हुनका पास एकटा और ई की कहै छै कि बहुत बड़का अपॉर्चुनिटी, अपॉर्चुनिटी अछि, अवसर अछि कि ई 51,000 रुपया जीते के एकदम। और अहाँ सबके लेल बिहार के बच्चा अगर बिहार टॉप करै छै तऽ मनुष्य होइ छै ने यौ, अहीं सब जगह विद्यार्थी होइ छै ने, अहाँ सब नहि कऽ सकै छी ई बात नहि छै। ई संस्थाने बनल छै टॉपर फैक्ट्री के लेल, टॉपर दै के लेल। एहिसे पहिले सर 4 साल के अंदर में लगभग 20 टा से ऊपर 80% वाला विद्यार्थी छै, लगभग 12-13 टा 450 यानी 90% वाला विद्यार्थी छै। अब लगभग कोचिंग से 467 मार्क तक आबि चुकल छै, 461, 467। अहाँ सबके बिहार टॉपर के 10-20 नंबर और बेसी लेबाक छै। 467 तक आबिए गेल छै, आ 10 नंबर और बढ़ेबै तऽ 477, आ 10 नंबर और बढ़ेबै तऽ 487। 487 किया? अहाँ सबके तैयारी एहन देखियौ अखन एहि तरीका के तैयारी छै तऽ 12 महीना बाद तऽ अहाँ सब बड़का फटाका बनि जेबै। एकदम, एकदम। नहि बनि जेबै? एते बड़का बम बनि के एकदम फूटै के छै कि एकटा जे कहावत छै छोटा बम बड़ा धमाका, ई एकदम साबित करै के छै। बिहार बोर्ड में पूछल गेल क्वेश्चन उड़ि जाए केना फूटे। और जब एग्जाम दऽ के एबै फरवरी माह में, फरवरी 2025 में ने सर, अहाँ सबके परीक्षा फरवरी 2025 में हेतै। फरवरी 2025 में जे ओहि जे एग्जाम दऽ के एबै अहाँ सब 500 नंबर के, तऽ 500 नंबर के एग्जाम देलाके बाद अहाँ सबके मन में ई क्वेश्चन हेबाक चाही ओ 500 नंबर में अगर 1 नंबर कटतै तऽ कटतै कतऽ? कतऽ कटतै? सही बात छै। किया तऽ एहि तरीका के तैयारी अछि अहाँ सबके। चलू सर, कार्यक्रम के आगू बढ़ाबी और राजनंदिनी के लेल 5टा क्वेश्चन चुनि के देलथि। पहिले क्वेश्चन राजनंदिनी से। बेटा छोटा नहीं ने चुनलियै? नहीं, 5 क्वेश्चन। राजनंदिनी के लेल सबसे पहिल क्वेश्चन, अवतल दर्पण की फोकस दूरी होती है? ऋणात्मक। ऋणात्मक, वेरी गुड, बहुत नीक जवाब। और क्वेश्चन सर दोसर राजनंदिनी के लेल, निम्नलिखित यौगिक में कौन अम्ल है? एकटा अम्ल के उदाहरण दै के छै। H2SO4। Very good, बहुत नीक जवाब। दोसरो क्वेश्चन पर एकदम हवाई मार्ग से छक्का लगौलनि। तेसर क्वेश्चन सर। तेसर क्वेश्चन राजनंदिनी दीदी के लेल, जस्ता तथा तन्नु हाइड्रोक्लोरिक अम्ल की अभिक्रिया के फलस्वरूप निम्न में से कौन सा गैस बनता है? H2 hydrogen. H2 hydrogen gas, very good, बहुत नीक जवाब। स्मॉल is beautiful पुस्तक किसने लिखा? सुमसेर। सुमसेर जी ने। बहुत सुंदर जवाब। 4टा क्वेश्चन में एकदम छक्का लगबैत 5वां क्वेश्चन के इंतजार। 4टा क्वेश्चन में तो छक्का लगाइए देलखिन आ लगभग लगभग आशा करै छियै कि अंतिम क्वेश्चन और राजनंदिनी दीदी के लेल 5म क्वेश्चन इहो में उ छक्का लगेथिन और जरूर लगेथिन। बेटा विश्व पर्यावरण दिवस कहिया मनायल जाइ छै? 5 जून। 5 जून, वेरी गुड, बहुत नीक जवाब। बहुत सुंदर, बहुत सुंदर। चलिए आप कड़ी में छठा विद्यार्थी छात्र सर 7 नंबर पर अपने जकरा उच्चारण करबे। 7 नंबर पर हम बजबा चाहब आनंद कुमार के। आनंद बाबू अइयौ। आनंद कुमार ई सर हॉस्टल के बच्चा अछि। अच्छा, अपना पास छात्रावास सेहो अछि तऽ ई छात्रावास में रहै छथि से ने? जी सर, छात्रावास के बच्चा अछि और उ मुरहद्दी गाँव बाबूबरही प्रखंड के ओतहि से आयल छथिन। बातो जायज छै, एहि जैसे मुरहद्दी बड कम हेतै तऽ 15-17 किलोमीटर हेतै, ओहिसे कम नहि हेतै, बेसी हेतै। आ मुरहद्दी गामसँ एहि संस्थानमे ई डेली केना हेथिन, ताहिके लेल सर बड नीक प्रावधान केने छथि कि एकटा छात्रावासके व्यवस्था केने छथि। बड़का नहि छै लेकिन छोटे छिन छै, लेकिन एहिमे सब खुश, एकदम बड खुश रहै छथिन। तऽ चलू आनंद बाबूसँ पहिल क्वेश्चन, पहिल क्वेश्चन करबै। जिस अभिक्रिया में ऊर्जा अवशोषित होती है उन्हें क्या कहा जाता है? गुड, वेरी गुड, बहुत ठीक जवाब। कनी कहा अपन जवाब के। बहुत सुंदर। डाकुओं की अर्थव्यवस्था का संबंध है? संसाधनों के निवृत्त। बहुत सुंदर जवाब। दूटा क्वेश्चन के जवाब बहुत बढ़िया दिलथि। तेसर क्वेश्चन आनंद बाबू के लेल, किसी माध्यम के अपवर्तनांक का मान होता है? किसी माध्यम के अपवर्तनांक का मान होता है? एकदम गौर से क्वेश्चन सुन। किसी माध्यम का अपवर्तनांक का मान क्या होता है? अपवर्तनांक का फॉर्मूला क्या है? कंफ्यूज नहीं हुई किसी। हिनका लेल कह चाहब कि अहाँ ऑप्शन ल सकै छी, लेकिन याद राखब, ध्यान राखब, 1 मार्क कम हो जेतै। ऑप्शन में 1 मार्क कम, तेरा पॉइंट कम हो जेतै। किसी माध्यम के लिए अपवर्तनांक का मान कितना? बहुत बहुत लेकिन केनाहितो के बाउंड्री के पार भेलै बॉल। तेसर क्वेश्चन आनंद, संगमरमर का रासायनिक सूत्र क्या है? संगमरमर का रासायनिक सूत्र क्या है? एक बार फिर से, संगमरमर का रासायनिक सूत्र क्या है? गलत जवाब। और एहिठिमा एकरा मिलै छथि। बड़ा दुख के साथ कहऽ पड़ि रहल अछि कि अखन 7म प्रतिभागी जी एकटा क्वेश्चन के गलत जवाब दऽ देलथि, ताहिके लेल हिनका एकर सही आंसर हेतै CaCO3। सही छै ने? CaCO3 एकर सही जवाब हेतै। और एहिके लेल हिनका, एहिके लेल क्वेश्चन पर एकरा ओल्ड भेला माइनस के 1 नंबर भेटतै। एक तऽ हिनकर 5 नंबर चलिए गेलनि क्वेश्चन के, आ जे पॉजिटिव छलनि ओहो में से 1 नंबर चलि गेलनि। आब आनंद बाबूसँ अंतिम क्वेश्चन पूछे के कोशिश करै छी। पर्यावरण दिवस कब से मनाया जाता है? पर्यावरण दिवस आनंद कब से मनाया जाता है? कितने? लगभग लगभग यही से संबंधित क्वेश्चन ऐसे पिछला प्रतिभागी राजनंदिनी एम ठाकुर की मिल चुकल है। कब से प्रारंभ हुआ पर्यावरण दिवस मनाना? पर्यावरण दिवस कब से मनाया जाता है? कब से ईस्वी बोलना है, कितने ईस्वी से पर्यावरण दिवस मनाया जाने लगा? बोलिए, ऑप्शन चाहिए? पर्यावरण दिवस कब से मनाया जा रहा है? और लगभग लगभग 2025 के very very important question social science में ई क्वेश्चन रहबे टा करता। बुझलिए कब से मनाया जा रहा है, कितने तारीख को मनाया जाता है से मुस्कान एम ठाकुर से, मुस्कान नहीं, राजनंदिनी एम ठाकुर सब हो चुकल छे। ये क्वेश्चन है कब से मनाया जा रहा है। ऑप्शन लेबे बेटा, याद रखो एक नंबर कम हो जेतै। 1950 बिल्कुल गलत जवाब। फिर से एहि बॉल पर बोल्ड भेला आनंद। आनंद बाबू दूटा क्वेश्चन अपन गलत कऽ लेलथि और अकर टोटल पॉइंट अखन हासिल भेलै कते? 13 नंबर, मात्र 13 नंबर। टोटल 25 नंबर में हिनका 13 नंबर प्राप्त भेलनि। 5 5 5 5टा क्वेश्चन में छक्का लगेल, 3टा क्वेश्चन में छक्का लगेलखिन तऽ 15 नंबर, आ 2टा क्वेश्चन गलत कऽ देलखिन तऽ निगेटिव मार्किंग सेहो छै, ताहि लऽ कऽ 2 नंबर कम भऽ गेलनि तऽ 13 नंबर। गुड। आब एहि प्रक्रिया के आगा लऽ चलै, एहि प्रतियोगिता के आगा बढ़बै, अगला प्रतिभागी के बजबै के कोशिश करब। आदित्य राणा साहब, राणा साहब, आदित्य राणा कैमरामैन छै सर, अखन एकरा छोड़ि देबै। अच्छा, तऽ हिनका अंतिम में समय देबै। हिनका जगह पर बजबा चाहब प्रिंस सहनी। प्रिंस सहनी, प्रिंस सहनी अहाँके स्वागत अछि। प्रिंस सहनी सर सेहो दूटा राउंड में लगभग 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 की 25 प्लस 25 50 नंबर होने अछि। टोटल 50 अंक अंतिम प्राप्त केने छै। ठीक छै ने? पान तान पी के जरूरत नहि ने छै? अरे पानी उनी के व्यवस्था छै, डर उर नहि ने। कैमरा से भाई मुक्त भऽ कऽ देखियौ, इएह छै प्रिंस सहनी सर। ई एकला बेर प्रतिभा खोज परीक्षा के पूरा छै नहि छै, प्रतिभा खोज परीक्षा पास कऽ गेल रहै आ 1 साल के फ्री के सुविधा पाबि लेलकै। पाबि लेलखिन? पाबि लेलखिन। वाह, बहुत खूब, है ना। और प्रिंस सहनी सर बहुत नीक विद्यार्थी अछि अपना संस्थान। हिनको 1 साल के स्कॉलरशिप मिलल छलै? मिलल छलै। 1 साल के स्कॉलरशिप के मतलब भेलनि कि 1 साल में जते शैक्षणिक गतिविधि में एहि जे खर्चा होइ छै ओ पूर्णतया माफ हो जाइ 1 छै। साल में लगभग सर 6000 रुपया। लगभग लगभग ई बहुत बड़का बात छै अपन ग्रामीण क्षेत्र में छै कि नहि छै? 6000 रुपया बहुत बड़का बात छै। एहि जे कोनो कोनो आदमी के 6000 रुपया 1 महीना के इनकम नहीं छै, आ ई माफ करवा लेलखिन, बहुत नीक बात अपन योग्यता के बल पर। हम चाहै छियै सर जे अपना इलाका के जे भी बच्चा प्रतिभावान छथि प्रतिभा खोज परीक्षा में सम्मिलित हुए और हमरा लग आबै, स्कॉलरशिप प्राप्त करैत आबै, प्राप्त करैत आबै। और प्रिंस बाबू पहिल क्वेश्चन हासिल, निम्नलिखित में संश्लेषित सूचक कौन है? Methyl orange. बहुत दोसर क्वेश्चन प्रिंस बाबू से, समीकरण 2H2 plus O2 बराबर 2H2O है, क्या है? संयोजन अभिक्रिया। संयोजन अभिक्रिया। बहुत खूब, बहुत नीक जवाब प्रिंस बाबू से। तेसर क्वेश्चन, निम्नलिखित में कौन सा युग्म एकल विस्थापन अभिक्रिया को दर्शाती है? एकल विस्थापन का कोई एक उदाहरण देना है। AgNO3 into AQ plus A1 CuS। बिल्कुल गलत। नहीं नहीं नहीं, सही जवाब। आज 5 पॉइंट मिलता है इस क्वेश्चन पर भी। प्रिंस बाबू के हैट्रिक लगेला के बाद एहि प्रतियोगिता के आगा बढ़बै हिनका से चारिम क्वेश्चन करे जा रहल छी। निम्नांकित में कौन ग्लोबल लवण का सूत्र है? अच्छा, ऑप्शन बेस्ट है, लेकिन अहाँ ग्लोबल लवण के सूत्र बता दियो। Na2SO4 into 10H2। Very good, बहुत बहुत बढ़िया जवाब। और प्रिंस बाबू से अंतिम क्वेश्चन, समीकरण CaCO3 बराबर CaO plus CO2 किस प्रकार की अभिक्रिया है? समीकरण CaCO3 बराबर CaO plus CO2 किस प्रकार की अभिक्रिया है? वियोजन अभिक्रिया। वियोजन अभिक्रिया, बहुत बहुत। और अहो क्वेश्चन में एकरा 5 नंबर प्राप्त भेलै और प्रिंस बाबू पूरा 25 में 25 अंक।